एगो फिल्म निकललै ये, आदि पुरुष, बड्ड हिट भऽ रहल छै, चल देखै छी जलि कऽ। हिट नहि भऽ रहल छै, ट्रोल भऽ रहल छै। ई पहिल एहन फिल्म छै जकर बीजेपी, आम आदमी पार्टी, कांग्रेस, लिबरांडू झांडू सब एहन पार्टी विरोध कऽ रहल छै। चल देखै छी जलि कऽ। हे, रुक रुक रुक, कतऽ ससरल चलि जा रहल छें? तोहर बुआ के बगीचा नहि छौ, सिनेमा हॉल छै। आदि मानव फिल्म देखै लेल जा रहल छी यार। आदि मानव? आदि पुरुख नाम छै यार फिल्म के, बार बार बिसरि किया जाइ छी? आदि पुरुख, हँ, आदि पुरुख, आदि पुरुख फिल्म देखै लेल जेबाक अछि हमरा सबके जे छै से। दे दिया हमरा सबके। टिकट देखा, चल टिकट देखा पहिने। टिकट? टिकट कथी के यौ? टिकट तऽ ट्रेन में लागे छै ने भाई। हॉल ककर छै से? हमर पिताजी के छनि। टिकट के बेचै छै? हमर बाबूजी बेच रहल छथिन, पाछू से जाकर लऽ लेगा। तू ककर छी? हम अपन बाप के छियै। हॉल तोहर बाप के, टिकट तोहर बाप के, तूहू तोहर बाप के, तऽ टिकट चेक तोहर बापे करतो ने। जो बाप के बजा के लागे जो, नहीं तो ई हॉल में लाए हॉल के आई लंका लगा देबो। रे बहरे, ई तऽ छेदिया बेटा छै ने रे। सार सिनेमा हॉल वाला, हमर बाबूजी के नाम तमीज से लऽ ले, नहीं तऽ आदि पुरुष से आदि मानव बना के यह हॉल पर लटका देबो। रे भाई छेदिया के बेटा, ज्यादा हमरा लग बकवास नहीं कर हमरा संगे, नहीं तो हम तोरा छेदी मानव बना देबो आदि मानव से। छटकू, ई एना नहीं मानतो। नांगेर तऽ भगवान तोरा देने नहीं छथुन हनुमान जी। तोरा पोने में कपड़ा लपेट के आगि लगा दै छियो, कूद जो हॉल पर, जरा कर राख कऽ दे पूरा के पूरा सिनेमा हॉल के जे छै से आइ। है, कपड़ा लपेट के आगि लगबऽ के कोन काज छौ? कच्छे में छीट दही मटिया तेल आ आगू से पाछू, आगू पाछू से आगि लगा दही। एना में तऽ पोन झरक जात यार। अरे कनी मनी झरक तो तऽ की भऽ जेतै यार, लास्ट में समुद्र में कूद जइहे। पाछू से झरकलो तऽ कोनो बात नहीं, मुदा अगर आगू से आगि लगलो तऽ समुद्र में कूद जइहे, नहीं तऽ सब खैर हटा, सब शौक सहनता सार धैले रहि जेतौ। फिल्म बनेलकै कियो, पाइ कमेलकै कियो, आ पोन झरका लिए हम। देखी, एखन आदि फिल्म जे छै से आदि पुरुख हिट भऽ रहल छै। डायरेक्टर साहेब मनोज मुतनासिर जी कहलखिन है कि अगला फिल्म आदि जनानी नाम से बनेथिन, ओहिमे तोरा जे छै से नीक रोल दिया देबौ, चिंता नहि कर। आदि पुरुख के बाद आदि जनानी। हुना जखन आगू पाछू सबटा झरकिए जेतौ तऽ जनानिए में गिनती होतौ ने तोहर। तोरा पर ओ फिट रोल जे छै से फिट बैसतौ। नहीं नहीं, हम तऽ आगि तागि नहीं लगेबो यार, हम तऽ फिल्म देखे ले आयल छलहुँ हेँ। एगो काज कर करिया, एकरा कपड़ा बान्ह पाछू सँ आ तू मटिया तेल छीट, हम कपड़ा बान्है छी। रोबे, कपड़ा तोहर बाप के, तेल तोहर बाप के, हॉल तोहर बाप के, तऽ तू अपने न हॉल जरबै लेल एतेक उत्सुक किया छी हीरो? हमरो बाबू कोनो रावण से कम नहि छथिन यार, एतेक पाइ छै हमर बाप लग, तैयो हमरे टिकट जे छै से पकड़ि कऽ ठाढ़ रहऽ पड़ैया चेक करे के लेल यार। अय्यासी करे के उम्र में दरबान बना के राखि देने है हमरा। नहीं रहते सिनेमा हॉल आ नहीं बनतो हम दरबान। रौ बॉय, तू सब एगो काज कर, हॉल में आगि लगा के जरा दही। हम बाबूजी से कह के आदि पुरुख के जतेक विरोध भेलै ना, हम कहि देबै बाबूजी के कि आदि पुरुख के तते विरोध भेलै ना जे लोक सब जे छै से हॉले जरा देलकै। तोरा सबके चुपचाप हम अथी के खर्चा, चाय या दारू, कथी कहै छै, चाय या गुटखा के खर्चा जे छै से दऽ देबौ, तू सब टेंशन नहीं ले। सबटा ठिकरा जे छै से ओ राइटर मनोज मुतनासिर जी के माथा पर भरि देबै। हाँ रो बह, तोहर चाय गुटखा के लेल हमर पोन झरका लिअ। अरे यार तू टेंशन नहीं ले, तोरा पोन में पन्नी लगा देबो। पन्नी तऽ और जल्दी पिघल के बस जेतै यार, पूरा पछवाड़ा जाम भऽ जेतै एकर। सार हॉल जरेबाक छौ से कह न, हमर पिछुआड़ा के पाछा तू सब किया पड़ल छै? अब तू ही एकटा बात सोची, लंका जरले तऽ कतेक राक्षस सब झरक गेलै, झरक झरक के मरि गेलै, आ हमर हॉल के लेल तऽ कनि छोट मोट बलिदान नहि दऽ सकै छी? करिया केहन दोस्त छौ यार तोहर, केहन दोस्त सब पोसि पोसि के रखने छै यार करिया। अच्छा अहाँ चिंता नहि करू, हम समझाबै छियै। खालीटा अहाँ हमर चाय गुटका दूगो आदि पुरुष के जे छै से टिकट के व्यवस्था कऽ के राखू बस। हाँ चल, आदि पुरुष फ्री में देखेबो दुनू के। अच्छा, हम आदि पुरुष के चक्कर में आदि मानव बन जाओ। हाँ, अहाँ एगो काज करू, कपड़ा लपेटनाइ शुरू करू, हम इम्हर से आगि के जे छै से लगबै के तैयारी करै छी। है छोड़ा, है एना नहि मानबी तऽ फाइट से मुंह सो सीधा कऽ देबो। लगो आइ चुप। रे बहिरे छेदिया बेटा, ओतऽ की कऽ रहल छी रे? इम्हर आ, तोरा से काज अछि। देखली, एखन ओतऽ रहिता तऽ ओ सब झरका कऽ मारि दैतो। देखली, हम बचा लेलियो। अब चल। सही कहलहुँ यार।